अगर आप भी चाहते हैं सिंगर बंशीधर चौधरी के सॉन्ग सबसे पहले आप तक पहुंचे तो स्वीटी कुमारी ऑफिशियल को लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन को दबाना ना शुरू। देख भाई, हम छौड़ी कुटबै छी। खाइ छौ। अगर ये उठा लिया ना तो आप मेरे को ना मनीषा कटर के नाम से मेरी आईडी है, उसको लाइक करना। दो जगह कर सकती हो। हमरा वाला पर लाइक करना। तू उठाया, उठा ले। पड़ेगा। उठा ले। हमारे हमारे शूटिंग पर से तुम चार शूटिंग ई करो। बहन जी, तू बैठै छी कथी के खड़ा? उठाओ टाइट से। ए, नहीं उठा पाया, नहीं उठा पाया। पहले फाइनल करो ना, क्या करना है? हाँ? फोन मेरा, मैं पूछती हूँ। की बोला रे? की बोला? हमरा बड़ी जार लगै छै। तो हम की करिया हो? हमरो जान लगे छौ। तोरो जार लगै छौ? ए रे भाई, एकरो जार। एक चुटकी खैनी की कीमत तुम क्या जानो बीगो बाबू, हथेली पर रगड़ते ही 5 लोग दांत चियार देते हैं, भैया तनी बढ़ा के। गे छौड़ी। व्हाट्सएप चलाते हैं आप? व्हाट्सएप चलाते हैं, लेकिन नंबर नहीं किसी का। आपका नंबर डायल कीजिए तो इसमें। तो हमरा भौजी जो करेंट में। हाँ, या सिखा दो, एकरो सिखा दो मैथिली। मैथिली धनजी लाल के भी कन्या के मैथिली सिखा दो, नाम भी डाल दीजिए। रे भाई के जो नहीं लगबे। सुन सुन सुन, कहाँ है? तू बरगा। नाम लिख। तो भौजी या देख धनजी साल लाल भैया। यहाँ क्यों ले? ई तो कोई फैसला कर दे की या भाई नहीं छूटे कितना लाग जाइ छै, की होइ छै बे? तोरा आँख में पानी नहीं छौ की गे? रानी वाला एक्टिंग। मोबाइल कहाँ है? चार्जर नहीं। चार्जर है ना मेरे पास, ले लीजिए ना। अरे। हेलो। हेलो। आगे कहाँ नी गे? घर में ही है। ऐमी नहीं? अच्छा, आ रही हो ना? आ जाओ, धोखे दे में की? अरे नहीं नहीं, पक्का आ रही हो। फोनवा काहे न उठाबो नी गे? अरे, घरा में मम्मी हले, कैसे उठैती हो? रोज रोज तोर मैया बहन यार हो है। त की कही, काहे ला गुस्साब है? कतना इंतजार करे मी गे बहन के, माथा उठा हमर दर्द करे लगे। नहीं आवे को तो बोल, हम जाम अपन घर। अरे, आ रही हो ना, तुरते पहुँच जबो। अब हम खड़ा नहीं रहो, ढेर देरी हो गलो। तोर नौटंकी देखलियो हम। आवही हो ना? आओ जल्दी बहन के। काट दो। अरे, की होई गेली बदनाम गे रानी, हम तोरा प्यार में। अगर जाय छी तऽ जो ने जो, टेप गेलियो तोरो कैसन छी तो।